देखै छी फड़ल है खेसारी बहुत। कहाँ है फड़ल? फड़ल नहीं है त कहियो घासो करऽ के लागे घसबाहिनी सब पूरा जे से काटि दै है। अगिलका साल से तो बहुत कम भेल। त दुई भाई जान मारने खाली दुई भाई। त अहाँ के कहिया कोने छलै दुई तीन काटि दू त यहाँ के फुर्सत केना नहि बीच होई। में कटबै तोरा जकाँ रहती तब ना फुर्ती का। हमरा जकाँ रहती त की से की ये अमेरिका चल जैती यहाँ। एगो मल एगो है मलकाय एक भोर से काढ़ैत रहै छियै खेनाइ के लेल पूरा जीव में अथी भऽ जाइए तब जे छै। ये पाली कचरी बना बना के खेबै खेसारी के दाल। ये पानी में मछली नाना कुटिया बखरा करै छै। तो कथी नहीं खेबै? हमर फेवरेट है। अखनी पहिले उखाड़ तब सुखो तब झाड़ उड़ा आ तब जे है से दालि दरैर के उ खै। त अहाँ कहिए लेबै ये अहाँ घर में बैठल बैठल कथी करबै? देखियौ हम बैठल रहै छी तो जना बड़का पहाड़ ढाहै छै। तो एगो रति हेबे ने करै जे घरवाला ओते काम करैया कनि कहै छियै कनिया के कनि बना सोना के देतै नहि तऽ ओहो रहैया दुनू टांग पर टांग में तेल धरल धऽ कऽ सुतल। तो हमर बात मानै है से तो बाध में करऽ वाला हम सब जिंदे छियै घर में बैठो में खाय में ओकरा कथी लगै है? हमर बात करते तब न तेहन उठा के लऽ आयल छै भाव। हम उठा के अनने छियै? नहीं हम बियाह कऽ के सेनुरा के अनने छी। जे बोली में कनिका लस्सी राख न एना कैला उतंग पटंग बजै छै। तो यहाँ बजबे करै छी यही ने देख गेल छलियै। हम देखऽ गेल तऽ बाउ रहै कहने लड़की बढ़िया तऽ हम जाकऽ छठि अबितियै। तोरा से देखऽ सुनऽ में खराब है चालि की जान गेलै कोन छुछुन न रहै छै लोक के चालि नहि करैया मुँह ठाम कारी गोर दुनिया। सुनू ना हाँ। ओहि दिन हमरा कथी कहै छलै ये दीदी भैया के कनि समझा दू चालि मौगियाबा वाला चालि करै है। हमरा कहबे न कर हम पसारि दितियै सौतीन के। ये आदमी सब हमरा कहे मौगियाबा के भाबो कहि के। आइ गे तऽ तोरा केना सुनल गेल? तू हमर घर वाली छ कि कसाई छै? जखने मौगियाबा कहलकै तऽ मुँह में अंगुरी दऽ कऽ मुँह फाड़ि दितियै गाय। केना फाड़ि देती? ओकर मुँह एतनिए है हमर अंगुरी एतनिए है। कहूँ कसाई छै। हमरा सामने में कनि कोइ कहै तऽ जे लडुआ के घर वाली मर्दानमी है जा कऽ हम एके बेर चीरे देबै। कनिका कनि कहै नहि कहला दिमाग नहीं आ तोरा दिमाग है? लोक हमरा मौगियाबा कहत मौग चुतरा कहत आ तोरा छाती सुपासन के होइत रहै है। हम कहाँ कहै छी सुपासन होइ है? तऽ कैला ने लड़ले चुप कैला रहै छै आइ काल्हि के जमाना से है चुप्पा के कतौ बास नहि। थूरा थूरी करऽ जैतियै चूरा चूरी। तो हमरा कहते ना हार हार रह दिते मौस गिरा के खसा दितियै केहन कपार ने भऽ गेलै कहता। देखियै ऐ की भेला? के मारल कौआ? मारल कैया रे के मारल कैया? कोन भाई सौजी के छलैया कथी कह दे रे कहता भाई कुटी के छलैया? देखी त हमर के मारल कौआ? बाऊ मारल के दुर्जा चढ़वा कही के बहुओ सने जीतै छै। तो कैला मारल के उठा छिया हे? कैला मारल के बौआ कैला? कथी भेलो कैला मारल के? काले ठोरा का लगा के का जरा गप करे छी मोबाइल में ते दुआरे मारल के। सुनवे लागी कोन ढंग के उचरिन कनिया छा है? घोगला ना घोगला ना भैंस कोन ढंग के उचरिन कनिया छा कहत कोन घर में बास त उतने ने खुरे जाय छा मालो जाल जाय है त नीचा मुरी धौना क क कनिया नहीं छै ओकरा लाओ ना कैला कैला हम जोर के कैला मारै छियै? हम अपने घर वाला के मारब। ई हां घर वाला कथी है माल जाल है त पिटतै ना गदया मार मारल के। देखी त अगर है पागल छियै दिमाग में के चीज नहीं है आय दिमाग घास चढ़ गेल है। उ कल केला हमरा पर बसले पूछ त कनिका। ए देखला जाय हम जेठ से ते छोड़ दै छै यदि हमरा सर के जब पकड़ल के छोट में रहितियै त हम तोरा मुंह थुड़ दितियै। तोरा बड़ चढ़ल बढ़ल देखै छियै की तू बुझै चाहै आय? ओकर बाप मतार नहीं है त तू करड़ का चिबा जब हां ककर कहा के बेटी हमरा घर में बास करैया की जान गेलियै? पहले से लगे नहीं छलिया आ भैया के फोन से वीडियो कॉल में बात कर छी एकर कोन मर्दबा ने बतिया छै मारते नहीं ओहन के त भैया के मर्दबा नहीं कहते त मौगी कहतै उ कहे नेगेटिव बात कह त कहिए दितियै यहाँ जे हम अपना भाई से बतिया छी। देखी ना दुर्गा जकाँ हमरा रूप देखबैया हमरा कोनो गैर नहीं अबैया। त कथी भऽ गेलै त पूछ लेलकै त कोन बड़का भाई मारते ना होय लागी मारते ने गे माय गे मारते तो ये निसुर तो ये निसुर फरछाइया दही तो ये निसुर ओना करियो हम ना कनिया देह में भिड़बा। देखी ना ये देखो ना तो ये मार तो मार तो ओकरा मार। मार तो ओकरा ओहिना दही जहिना हमरा भाई छ मारला का भैया खौकी कहि के चीर दे चीर दे हां चीर दिए हां चीर दिए क क कहां के बेटी हमरा घर में आबि के वास करिया तोड़ देना घर दे हाथ से। एकरा बुझाइ है एकरा ले हम तनिका काल मार नुआ ल लै छी ले। हमर बेटा मार सब ओकरा। कथी बुझै है हैं ककरो हाँ, मार ना मार ना या ना या ना हाँ, देखी त हे हे केना छुआ गेलै हैं हिनकर चाइले है वो छो छो ना सब के त छुराइ नै खैथिन मार लगा मार बहिना पटक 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 हमरा भाई के खेलौना बुझैया खेलौना मार दे मार दे तू केहन है मतार बाबू एगो साबुन चलते है एगो साबुन चलते आत्मा है डाल देने देह हाथ केहन कारी खोरनाठी लगे है हमर देव के मारबी है उठा के पटक देबो हां हे माथ पर नुआ लेबा कही ना मुंह ए मुंह माथ में नुआ ले डांट टूटल त से कथी माथ में नुआ लगे धचिया आ आई दिन से कान पकड़ो जे हमरा भाई के देह में भीड़ते त कथी चोरी कर जाय है वो जो का रह रह के ठुनकबैत रहै छियै हैं तू कथी कर जाय है हे हमरा देह पर नै भीड़ गे तखन त भाई बाबू के हम खा देखी गे हेनु पटको हेनु पटको हमरा घर वाला के छुले त थोड़ देबो दू बाजी ठुनका मारल के छुलकौआ दू ठुनका दे गाल या के बाद हमर घर वाला या देवर के छुले त टांगरी चीर के हाथ में द देबो अपन देवर घर में अपने दोनों के चाटो हम त जल्दी अपन नहीं है हम तो नहीं रह बढ़िया ए जा जा देखी जाय देखी जाय देखी जाय जा मार मार जा जाय जाय कोने के माली के मां के देवर के तोरा नै भेलौ के माली के याद पे फिर हुआ पर तो के कोनो कर्मक नहि छै कोनो कर्मक नहि छै कथी ओकरा मारै है लोक छोट के त मूस के मुरी जका मुंह थुरि दै है से नहि होइए ना उठा के पटक दे देखियो छड़ा के लोल फोड़ि देलकै देखलाई अरे दा दा रे दा दा आइ दिन से कान पकड़ जे घरवाली के पाछा जेबे से जाए तो तू कथी करै छै रह न तो खेनाइ पिनाइ देतौ घर में रहिए छोड़ दे चिंता नहीं करो छोड़ दे चढ़बा तोहू चढ़ उ मारै है सुनो उ मारतै अहाँ के पीटतै अही ठमन कैला रह। जाइ छियै हम कहलियै हम सब दोसर बियाह कराब ओकरा बहु के लागी आत्मा जरल है कितना मार के है बहु मुंह हाथ ओकरा लागी एकटा लड़ली लड़ली आ ताहि के बाद बहु बहु करतै जाय दे छोड़ छोड़ दे, जाय दे जाय हे बहु के गोर लागली है लऽ के चलि अबिहे केना कहलकै धो धो के चटियौ देखू त साँइ के तऽ साँइ जकाँ बुझबे नहि करै गाय जकाँ बुझै है त हैं देखी त हम उठा के पटक देली धचिया आई तोरा तऽ गुणे नहि छौ हमरा जरे तऽ हम जरे तोरा जगह पर तब तऽ सब दिन के लोल पर मारतियै खाली ओते बकवासे करऽ के बंद कर त आउ ने त हमरा जगह लऽ गोरी कह